नमस्कार, हम डॉक्टर रीता झा आइ अहाँ सबक समक्ष अनीमिया के या खून के कमी के केना रोकल जाय तकरे सलाह दै लए उपस्थित भेल छी। हमरा स्त्री रोग विशेषज्ञ के रूप में लगभग 40 साल के अनुभव अछि। एहिमे एहिमे इएह हम देखलियै हेँ जे स्त्री सबके प्रमुख बीमारी जे होइ छै से होइ छै अनीमिया। तऽ ई हम बतबऽ चाहै छी जे हम एकर मुख्य कारण की छै। एकर मुख्य कारण छै कि जे हमसभ अपन भोजनमे प्रोटीन, आयरन आ विटामिन प्रचुर मात्रामे नहि खाइ छियै आ ताहि दुआरे खानामे कमी होइके कारण हमरा सबके ई बीमारी भऽ जाइए। ओकरा बाद इहो होइ छै, जनिते छियै जे मासिक धर्ममे खून बहै छै। बच्चा जे होइ छै पेटमे तऽ बच्चाके जते जरूरत होइ छै आयरनके से ओ अपन मायके जे रहै छनि शरीरमे तहीसँ हुनका बढ़ै छै बच्चा आगू, तऽ ओहूमे माँके प्रचुर मात्रामे लेनाइ जरूरी छै आयरन। तऽ ई हम अहाँ सबके बतबऽ चाहै छी जे की खायल जाय, केना अपन भोजनके एना संतुलित कयल जाय जाहिसँ कि हमरा सबके आयरनके खूनके कमी नहि हुए। तऽ ओहि लए हमरा सबके अपन थारीमे जे हमसब खाइ छी ताहिमे 3/4 भागमे रखैके चाही दालि, तरह तरहके दालि, साग सब्जी, पालक साग या कोनो साग, आ ओकरा बाद माछ, माउस आ अंडा। अंडा 1 या 2टा जे अहाँ खेबै तऽ ओहिमे सब चीज भेट जाइ छै, प्रोटीनो भेटै छै, आयरनो भेटै छै, विटामिनो भेटै छै। आ 1/4 भागमे अहाँ कार्बोहाइड्रेट रखियौ, जेनाकि भात भेलै या रोटी भेलै। उसना चाउर खेबै तऽ ओहिमे कनि आयरन भेट सकैए, लेकिन रोटी आ पराठामे नहि भेटै छै। तऽ हम इएह अहाँ सबसँ अनुरोध करब जे अपन खानामे मांस, माछ, कलेजी, अंडाके प्राथमिकता दियौ, तरह तरहके साग सब्जी, फलमे केरामे, अमरूदमे, सतालूमे आ नट्स जे आइ काल्हि लोक चाय सङ्गे लै छथिन तऽ ओहिमे अगर अहाँ खाइ छियै बादाम, अखरोट आ छुहारा चाय सङ्गे तऽ ओ अहाँके फायदा करत। लेकिन बेसी चाय आ बेसी कॉफी जे छै से आयरनके शरीरमे नहि पहुँचऽ दै छै। तऽ इहो अनुरोध करब जे बेसी चाय कॉफीके बदलेमे पानि पियू। बहुत धन्यवाद हमरा सुनै लए, आओर हम चाहै छी जे अहाँ सबके एहिसँ फायदा हुए।